अरे सैया जी के बात की कहू छै मुचंडा ससुर भेल पंडा। अरे सैया जी के बात की कहू छै मुचंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा गोल गोल अंडा तरल तरल अंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा। गदिया गदिया कते नीक लगे है अंडा के तरकारी खाय में। हमर घर वाला एक नंबर के मुचंडा, कुछो जे कहियो कोनो बात कि हमरा 10 गो बात कह दे है। आ हमर ससुर जी अपने बिल्कुल पंडा, घर में मीट मछली अंडा कुछो नहीं बना दे है। आ हमर जी लुसफुस लुसफुस करैत रहे है, ताहि दुआरे कि आइ गेलखुन ठाकुर बाहरी। हम कहलियै सबेर सकाल अंडा लाबि लै छी आ तरकारी बना कऽ आ खा पी लै छी, चूल्हा चौका नीप देबै, कोना कऽ पता चलतै बुढ़वा के। ताबे जब तक ठाकुर बाड़ी से अयतै अयतै तब तक धाँइ धाँइ खा लै छै। कते नीक लगै है, मन करे सब दिन के खैतै अंडा भात मीट मछली। हमर मर्दवा जे रहते तो वो नहीं खाई देते हमरा, कहते हमरा बाबू पंडा है, अंडा नहीं खो नहीं खो। हम मानने वाली हैं। सीताराम सीताराम भजो प्यारे मन सीताराम, जय श्री राम जय। अरे तोरी में ई कथी खा रहल है रे भाई? ई तऽ गोल गोल बुझा रहल है, तऽ अजीब लागि रहल छै। आँय, कनिया कनिया, फेर भाग फेर भाग फेर भाग। माय गे माय, बुढ़वा आबि गेलै। अभी जे अंडा के देखते तऽ ई पंडा बुढ़वा भड़क जेतै, भड़क जेतै। अरे केम्हर भाग केम्हर भाग, फेर फेर देख फेर देख, लुक्का छुपी खेला देब हम अखन जे। हाँ हाँ, लुका छुपी हिनका साथे। अहाँ बाबूजी केहन बात करै राधे छथिन? कृष्ण राधे कृष्ण। अपना ससुर हम केहन बात बाजै छी? हाँ? अपना ससुर के साथे हम लुका छुपी खेलबै, ई केहन बात हाँ, कहै? बाहर निकलू बाहर निकलू तऽ। अगर लुका छुपी बाहर निकलू। लुका छुपी खेली के होते ना तऽ हिनकर बेटा साथे खेलबै कि हम हिनका साथे किया खेलबै? अरे कहै छै हम बाहर निकलै ले। हाँ, निकल गेलियै। कथी खाइ छी थारी? हाँ? ई कथी है? भात। भात? हाँ, भात आलू का तरकारी। अजीबे गहिना रहल छै ई तऽ। गरम मसाला, गरम मसाला बाबूजी। गरम मसाला? हाँ। हमरे यहाँ सिखबै छी? अरे गरम मसाला हम नहि खेने छी कोनो। आँय, जे यहाँ हमरा सिखबै छी? इहो खेने छथिन। अरे कथी महकैया, कहबै कि नहि कहबै? कहाँ कुछ महकै है। बाप रे हम कनि हाथ बाप। धो कऽ आबै छी, हाथ धो कऽ। देख जा देख जा। वाह बाबूजी। बाप रे, ए ये आँय? ई कथी है ये? ई तऽ बिसाइन के महक आबि रहल ये। आँय, बिसाइन के लिए घर में? बाप रे बाप, सीताराम सीताराम सीताराम। आँय, बुझाक तऽ हम आइ तक इतना सोचने चलू कि हमरा घर में ये बिसाइन तिसाइन बनत घर में, आ तब अहाँ ईसान बिसाइन बना लेलहुँ। बाबूजी, न मीट है आ न मछली है, बस ये खाली अंडा है। मुर्गी के अंडा? हाँ। अच्छा, तऽ यहाँ जब जानै छी हमर ससुर पंडा या, तब किया खेलियै यहाँ अंडा? तो मुर्गे के अंडा नहीं खेबै कि आदमी के अंडा थोड़ी ना हम खा सकै फेर छी। देखा फेर देखा, जुबान लड़बैया, जुबान लड़ब तऽ सजा में अखन हम देखा देब। हम हमरा नहि डर होइया अहाँके सैके। बाबूजी, समझलू कि नहि समझलू? एगो बात हिनका है कहियो। कथी सब अगर हिनका बुरा न लगतै तऽ एगो बात कहियो। है कथी कहब अहाँ? किया ने कहतन? आँय, इएह कहथुन तऽ अपने जा कऽ कतऽ कतऽ रंग बिरंग के प्रसाद खाइ छथिन आ जे मन करे से भोजन खाइ छथिन, आ हमरा जे मन करे मीट मछली अंडा खाइके तऽ हम कोना खाउ? हमरा पर तऽ रोक लगा के रखने छथिन। आँय, राधे दोसर के कृष्ण, घर में राधे देखै छी कृष्ण, दिन राति बनै है। केना नहि रोक लगाउ, केना नहि लगाउ? आँय, आइ देखियौ हमर 7 पीढ़ी तक नहि अखन तक ईसाइन बिसाइन खेलक हन। आँय, अहाँ केना खा लेबै ईसाइन बिसाइन? आठमा पीढ़ी खा लेतै ना। केना खा लेबै? अरे बाबूजी, केना खेबै? बुझा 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 जाय। ओना कऽ। बाप, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। कनिया आँय, अहाँ किया भ्रष्ट कर रहल छी घर में आँय? देखू अरे यहाँ तऽ जान फेर फेर ओने हिनका हम कुछ अहाँ तऽ जानते छियै हम दूधा वैष्णव छी आँय? हमर सब खानदान जतेक छै दादा परदादा बाप बेटा सब यऽ हमर दूधा वैष्णव आ अहाँ जे यऽ ने अंडा खेबै आँय? पंडा के घर में अंडा सोपतै एगो बात कहियन हिनका कहियन हाँ, बुरा नहि अगर मानथिन तऽ की की बात छै देखथुन बाबूजी हमरा बुते जते दिन बर्दाश्त भेलै तते दिन बर्दाश्त कऽ कऽ हम अंडा माछ मछली नहि खेलियै बुझलखिन हाँ। लेकिन आब हमरा बुते बर्दाश्त नहि होते आब हम एक हफ्ता में कम से कम 4 दिन मीट मछली खेबै केना खा लेबै अहाँ केना केना नहि खा लेबै जब तक पिता के घर छै आ तब अहाँ अंडा खेबै या मीट मछली हाँ खेबै? हाँ हम खेबै अंडा मीट मछली खेबै हम फेर देखू बुझलखिन? लबर लबर न बाजू सोझे छोलनी दिबा के लोल के दाइ देब खै जा पहिले हमरा मन ना हमर जबान ना हम नहि खा सकै छी बेसी बजत हाय कहि दै छी फेर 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 ओने ओ, चल बा बाहर कहला कहला तू बाहर मत बैठ के खेबै के देखै छै मुखिया कथी कहै है हाय हम बैठ के खेबै लबर लबर न बाजू हाँ लबर लबर बाजब कहि ना हमर सैया भेलै कथा बलबा हम तऽ नंगते नचबै ना हाय तऽ नहि अहाँ करब नचतै ना अपना मन के मर्जी बहू के कहलक भौजी से वाला पैर करब हमर बहू अपना मन से अपना मन से नहीं चलू अरे गार्जियन छियै माइन खुट्टा छियै घर के हाँ, तऽ तै से की जे जे कहब से से करे पड़त अहाँके हिनका कहले से हिनका कहले से हमरा जे मन होतै से करबै हम ई लोक वाला सीख लेलक हन लोक वाला सीख लेलक हन कोन लोक वाला गाँव घर में देखे छियै गिधरवा गिधरनी सबके भाई रोज के रोज मीट मछली अंडा सब बनै हन सएह ई सीख लेलक हन हमरा घर में आइ तरीक नहीं बनल ई चीज सब आ तब अहाँ अंडा बना लेलक हाँ, हाँ पूरा घर भ्रष्ट भऽ गेल बर्तन बासन सब तऽ आब केना आइ बर्तन माजू नास्तिन कम बुढ़ारी के पैर हाथ छै मोच पड़ जेतन हाय हमरा सिखाय हमरा सिखाबा अहाँ हाय हमरा मोच पड़तै हिनका कह के हमरा मोच पड़तै कहै छी खबरदार अखन के अखन अहाँ घर से निकल जाउ घर बाहर निकलू अहाँ घर से घर से निकल जिए नहीं रह जाब ककरो अच्छा हमरा नहीं रह देती केकरो नहीं रह जाब अरे के बाजत अहाँ के से बाजे ला यार केकर बाप के हिम्मत होते जे हमरा घर से निकलतै थल केकर बाप के थल हे कह दै छी फिर कहै छी घर केकर से बाप के तो हिम्मत होते जे हमरा घर से निकलतै अरे हमर हम उ अपन बाप के बेटी छी झूना लाल के बेटी छी घर से नहीं निकलबै त अरे हम उ अनजनुआ के बेटा नहीं छियै अंदर हम उ सुपारी लाल हमर बाप के नाम भेलै सुपारी लाल के जन्मल छी लेकिन हम निकाल कर रहब अहाँके अखने कहलखिन अनजनुआ के जन्मल छी हम अरे हम अनजनुआ के जन्मल नहीं छी से फेर कहै छी। ककरो जन्मल रहो हमरा ऐसा नहीं पता हिनका फिर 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 हमर मोटा छु सोझे सागर के फोड़ देबो घर से निकलू कथी के घर से कथी के हम धिया पुता छी से सगर तांडव कऽ देबै घर में कथी के तांडव सोझे घर में आबि अरे तांडव तब हम करबै हम बड़ बर्दाश्त के लिए अखने अपन बाबू के हम फोन कर छियै बाप बजबै छियै आ तब देखली हिनका की करै छन हां तऽ बचा लिया हां बजा लिया। हम घर से निकल झूना लाल बाबू की कहत अहाँके हे जवान झूना लाल बा की कहत जवान- जुबान पर राख दे दिल लगा के खींच लेबै जुबान जवान संभाल के हमर बाबू के नाम लेथिन बुझलखिन ना जवान झूना लाल बा के फोन कर छी बजाओ देखै छियै जानै छियै अपना गिधरवा बजबै छियै, गिधरनी एखन या तरे ते हम हेलो हेलो बाबू की भेलौ दा बाबू घूर लगै छियै नीके रह की नहीं करैया हाय हमरा सासुर में तो हमर ससुर हमर जियल मुश्किल कर देना हो बाबू ओकरा कहने हेतै मुश्किल के हमरा कहैया कि तू घर से निकल ए एते हिम्मत दे भऽ गेलै घर से निकालि ओ बाबू अगर तू नहीं जेबह अखन के अखन त ई बुढ़वा बुढ़ोरा हमरा घर से निकाल तै दुआर तू जल्दी आब ठीक छै ने हम पुल आबि रहल चुबै छियौ। ने पुल चुबै जल्दी तू आब ई रखै घर छी। से निकालि देतै हिम्मत से कह ना हमरा घर से निकाल तोरा हम भाग पर गयल छियै से बेरी बेरी हमरा धमकी दे घर से निकाल देबो तू आब बाबू ठीक छै हम आबै छियौ आब रखै छियै फोन ठीक छै बाप के बजबै जेना लागे कलेक्टर हिनकर बाप एतै या गोली से शूट कऽ देतै चुना लाल बाबू के करबे कर गोली से शूट कऽ देतै करबे हाँ। करतै एमे कोनो कहऽ वाला बात है हाँ भाई देख लेबै हमहूँ देखै छियै एगो दूगो गाँव जोतै छी हम हमहूँ हाँ। देखै छियै कए गो गाँव हम अपने स्विच से रात भाई जे फलना फलना गाँव जा के करै छी हाँ आ हमरा सिखेबा हाँ फिर हमरा दिस नहि ताकू स्वाद हमरा जी से पानि गिरतै ताहि दुआरे हमरा दिस ताकै छी गिरो पर बात वही ओहन ओहन सेव संतरा के छोड़ि देलहुँ अहाँ हमरा सिखबै छी हमरा सिखबै छी दाइ गे बाबू दाइ छुनलाल बा अहाँ एलहुँ अहाँ एलहुँ जादे फटकू ना फनकू की अहाँ तऽ कहै छी बेसी हाँ तऽ की की कहै छी बात हाँ तऽ बेटी के लऽ जाउ तऽ बेटी के लऽ जाउ किया लऽ जेबै यौ अच्छा किया किया नहि लऽ जेबै हाय किया नहि लऽ जेबै की भेल से लऽ जइए हाय बेसी तुम नहि करू बेसी आपो ने तुम है हो बात करै जा शांत भऽ के बजे हमरा सीधा गई तू घर से निकल कह त कनी अकरा कोने ते घर से निकल जेता है है जीभ पकड़ के खींच लेबै है तकरा हम जीभ पकड़ के खींच लेबै जा जा हम रहल छै देखो ना तुम। फन का बेसी फन का फन कर ले अरे बन है घर हमर या हमर त बन है छै तते या की एकटा रुपैया तऽ नहि या एकर से कथी दे देने या से अहाँ अपना बेटा के समझाओ अब से अहाँ ई बेटा घर हमर स्या के भेलै हमर बेटा के नहि हमर घर ई घर हमर स्या के भेलै से के से के बाप हम छियै पहिले हमर हेतै बाप पहिले जाओ हमर हेतै तकर बाद बाप जाओ चित्रा के झटक में हमरा से नहीं मतलब है अरे, बाप जेतै चेतना के झटक जबे कोरा झटक में जबे करते ना हम जाइए कतौ और आ ई रहता महारानी जका ये घर महारानी रानी जका। बनबै दिए तऽ बड़ सुंदर रहते नहीं आ नहि बनबै दिए तऽ बड़ खराब हम बड़ खराब आ, बाबू आ की भेलौ से आ तू यहाँ फैसला कऽ कऽ जा एहि घर में हम कोना के रहब की भेलौ से बाबू हम की कहियो ओते दिन से तऽ ई बुढ़बा हमरा पर रोक लगा के रखने छल कि नहीं खा माछ मछली नहीं खा बर्दाश्त के लिए जाबे तक हमरा से भेलै हम बर्दाश्त के लिए लेकिन अब जाके हमरा बर्दाश्त नहीं भेल तऽ वएह आइ अंडा बना कऽ हम खेलियै यऽ ओ ले बजलो हां हाँ ई तू तऽ सब्जी नहि खाय वाला छली डेली आ से आ बना कहिया से एकरा कऽ घर में आयल छी खाली हरा हरा साग सब्जी माछ मछली के आँखि नहि देखऽ देने यऽ तऽ किया ने दोसर घर में कऽ लेलहुँ आँय बियाह कऽ लैतहुँ दोसर घर में आइ घर में नहि करितहुँ बेटा के छोड़ के भागि जाओ मन करे है देख लियौ देख लियौ केहन बात अहाँ तऽ चाइले करै छै तें लियौ ओहि कामे किछु लए जाइ जा के ठोठ हेलिया, हेलिया। अथी हमर जाइयो आब अहें बतैयौ हाँ कहू हम ठहरलहुँ तऽ पंडा आ पुतहु घर में बना के खेतै अंडा ई नीक लगतै हो शोभा लगतै। खेबे करतै अरे केना खेतै केना खेतै केना अलग छिपाबे खाइ छै अहाँ कोइ छिपाबे नहि दैये हाय खेतै छियै। घर में करतै घर में करतै खेतै, देवी घर में देवता करतै, भांगरतै कि नहि भांगरतै ई जे रोड पर कोना यौ तुमको ना बेसी अहाँ ने शांति- तुमको शांति दिमाग से सोचियो पहले अहाँ से बेसी हमरा लागि अहाँ घर में देवता पितर रहता अहाँ घर में ईसन बिसन बनते तऽ देवता पितर भांगरतै कि नहि भांगरतै या साइड में बनेतै तऽ भड़कि जेतै अरे साइड में एहि घर ई दूरी पर हम पूजा पाठ करै छी एहि दूरी पर घर में छै ओहि घर में करै छी अहाँ अहाँ देखै लए आबै छी यौ देखे देखै लए आबै आबै जाइ छी हम ए भाग बेसी लपड़ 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 होने बात सोचो हम सीधे हो फाड़ देंगे हो के फाड़ फाड़ देंगे देंगे फाड़ देब हम की बुझै हाय हाय हमरा की बुझै छी हमर बाबू के छोड़ सीधे हम फाड़ देब हम देखलू फेंको, फेंको। हमरा मजबूर न करू अहाँ तो ओहो हमरा ने मजबूर करू ई बुढ़वा के बुढ़ारी में की बड़ा बुझै? हम के चल बेटी तरफ से बाजू ना हाँ बचबे करू हम चलू हैया मोटा सोटा जाओ वहाँ निकलू हाँ निकल जाओ निकलो ए घुर के कहियो नहीं आवत कहियो ने तो नहीं आयब। कहियो जाओ, नहीं आयब। जाइ छियै एकासी के मास होइए ना सिमरिया में ओतै करब 1.5 महीना हां जा हाँ, तो जाओ अगर हैत तऽ ओने से लौट के अगर जीवित रहब तऽ आयब आ नहि जीवित रहब तऽ ओनहिए हम दाहा भसिया करै जायब और बड़ बढ़िया हाँ ठीक छै बड़ बढ़िया ठीक छै, चलै छी। सब चिकन बुझलखिन हाँ हाँ चलै छी हां जाउ ना बढ़िया रहत हम तऽ कहै छियै चलि जाउ तऽ कहियो घुरि कऽ नहि अबतथिन कहियो नहि हम तऽ हाथ उठबै छी कि ओम्हर तऽ जिंदगीमे घुरि कऽ नहि एतै बढ़िया बात ठीक छै जा अहाँके इएह मन यऽ से बुढ़बा घरमे नहि रहत अहू आब सब दिन माछ मछली खाउ मुझे तो यो सब्सक्राइबर बाबू आय मुझे तो एक माय बाप बाल बच्चा के लिए कते करै छै आ कहै छै ई अरैज के देबै बेटा पुतहु सुख करतै ई अरैज के देबै तऽ बेटा पुतहु सुख करतै एक एकटा खर ओरिया ओरिया के देलियै आ कहलियै हमर बेटा पुतहु कतऽसँ दुःख काटत सुख करतै राखल रहतै तऽ आ उएह बेटा पुतहुके देखियौ केहन किरदानी छै आँय हम खाय लए मना केलियै एको बेर हमर बात सुनलकै पूरा बात नहि सुनलकै आब तऽ हम ठहरलहुँ पण्डा आब घरमे बनेतै अंडा ई नीक लगतै किनो नहि नीक लगतै अरे या अहाँके खाइएके यए तऽ चलि जाउ घरसँ अलग भऽ कऽ बना सोना के खा लिअ नहा सोना के तकर बाद अपना घरमे प्रवेश करू आँय अब देवता पितरके घर छै ओहिमे घरमे बनेतै तऽ की हेतै देवता पितर भङ्गटबे नहि करतै यौ आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर पुतहु केलक ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब कखनो नहि करब।